नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद पच्चीसी। तेजस्वी यादव खुद के बतेलनि महागठबंधन के मुख्यमंत्री चेहरा। कहलथि, हमर उम्र कच्चा अछि, लेकिन जुबान के पक्का छी। 5 साल मौका दऽ तऽ देखू। बीजेपी प्रदेश अध्यक्ष के होमगार्ड केलक अपने आप के खुदकुशी। सीआरपीएफ जवान लाइसेंस पिस्टल से अपन सिर में मारलक गोली। भाई कहलक, परिवार में तनाव छल। बिहार के राजनीति में पूर्व आईपीएस शिवदीप लांडे के एंट्री भेल। विधानसभा चुनाव से पहिने ओ पॉलिटिकल पार्टी बनेलथि। पार्टी के नाम अछि हिंदू सेना। जन स्वराज के 5 संकल्प पर कयल गेल चर्चा। 11 अप्रैल के पटना में बदले बिहार महारैली में भारी संख्या में लोग के शामिल होय के उम्मीद। विधानसभा चुनाव के देखे जदयू में अति पिछला कर्पूरी रथ के भेल शुरुआत। मीटिंग के बाद अचानक पार्टी ऑफिस पहुंचला सीएम नीतीश कुमार। पिछला के साधे के लेल बनायल गेल रणनीति। साले में ट्रक से टकरायल कार, दुल्हन समेत 4 के मौत, दुल्हा घायल। विदाई के बाद लौट रहल छल बारात, मरे वाला में मां बेटी शामिल। में पूर्व सांसद आनंद मोहन तेजस्वी यादव के लेल बजलथि, डिप्टी सीएम बनै के लेल घूरि घूरि कऽ जाइ छलथि और सीएम नीतीश के पलटू चाचा कहै छथि। परिक्षेत्रक समस्तीपुर रेल मंडल में कंटेनर लोडिंग के मामला में भारतीय रेल में नया इतिहास रचलक, टॉप 10 में भेल शामिल। नाला में युवक खेलक जहर, शिवहर पुलिस पर लगेलक दबाव बनावे के आरोप, युवक अस्पताल में भर्ती। दानापुर के खगौल पुलिस ऑटो लिफ्टर गैंग के भंडाफोड़ केलक। पुलिस नकली पिस्टल, चाकू से यात्री से लूटे वाला 8टा बदमाश के गिरफ्तार केलक, 3000 रुपया बरामद। पूरा बीएन मंडल विश्वविद्यालय में छात्र संघ चुनाव जून जुलाई में होई के संभावना। पीजी स्नातक में नामांकन के बाद चुनाव करावे पर सहमति, उम्र सीमा बढ़ावे के मांग। में अजब रंगीला गजब रंगीला खाटू श्याम महोत्सव के बैनर तले आयोजित 2 दिवसीय खाटू श्याम महोत्सव शुरू। 251 फुट लंबा निशान के साथ निकलल भव्य यात्रा। देश भर के भजन गायक देता अपन प्रस्तुति। वायुसेना के जूनियर वारंट ऑफिसर के सड़क हादसा में मौत। असम के झाबुआ एयरफोर्स स्टेशन जाए समय हादसा। लखीसराय के गांव में अंतिम विदाई। पुलिसकर्मी बनकर 1 लाख रुपया ठकलक। गोपालगंज में बैंक से रुपया निकाले के बाद कर रहल छल पीछा, एफआईआर दर्ज। पोखरि में मिलल दिल्ली से लौट रहल युवक के लाश। बक्सर में आधार कार्ड से भेल पहचान। शराब के नशा में डूबे से मौत के आशंका। में एसडीपीओ के लीडर 30,000 रिश्वत लेत भेल गिरफ्तार। केस में नाम नहीं जोड़े के लऽ कऽ मांगल गेल छल रुपया। जिला के कमतौल थाना क्षेत्र के एकटा गांव में पोखरि में एकटा अधेड़ उम्र के व्यक्ति के मौत। पत्नी बतेलक जे पति नशा केने छलथि, तबियत बिगड़ल तऽ डीएमसीएच आनलहुं, इलाज के दौरान भेल मौत। में अवैध वसूल के बड़का खुलासा, मेयर प्रतिनिधि समेत 4 गो पर केस दर्ज। एसपी देलथि संपत्ति जब्त करे के चेतावनी। नौकरी नहीं मिले से परेशान बीपीएससी पास युवक दरभंगा रेलवे स्टेशन के पास हर्राही पोखरि में लाश दिखायल। खबर सुनकर पूरा इलाका में सनसनी मच गेल। मधुबनी जिलाक जयनगर में भेल एकटा दर्दनाक हादसा। नशा में धूत एकटा व्यक्ति अपन नाबालिग भतीजा के गाड़ी चलेनाइ सिखा रहल छलथि। गाड़ी के नियंत्रण खो देलक और पास के चाय के दुकान में बैसल 4 गो के कुचललक, 2 के भेल मौत। जिलाक बेनीपट्टी में नाइट ड्यूटी में तैनात होमगार्ड जवान के पिकअप के चपेट में आबय से भेल मौत। पूर्णिया, अररिया, फारबिसगंज, निर्मली, झंझारपुर, दरभंगा के रास्ता कटिहार से अमृतसर समर स्पेशल ट्रेन चलत, बुकिंग भेल शुरू।